हो गया, काटिए। फूको फूको उसको। Happy birthday to you. मिथिलांचलवासी के समस्त हमर सपोर्ट करऽ वाला के समस्त हमर व्यूअर के सबके बहुत बहुत प्रणाम करै छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल मैथिल ब्लॉग्स। फिलहाल देख सकै छी हम पूरा अहाँके तैयार छी, कियाकि अखन जे छै आइ जे छै गाममे एगो बहुत सुन्दर बहुत क्यूट प्यारा प्यारा बौआ के हमर भांजा लगतै उ, ओकरे जे छै आइ जे छै अहाँके जन्मदिन छै, तऽ ओहिमे हमसब जा रहल छी अहाँके अखन बर्थडे पार्टीमे। आइ भाईजी जे छथिन भैया छथिन ओ इन्विटेशन देने रहथिन हमरा, तऽ जाइ छी अखन बर्थडेमे। पूरा देखायब, बनल रहब ब्लॉगमे, बहुत नीक आइयो ब्लॉग बनऽवला है। चलू आब सीधे चलै छी बर्थडेमे। देखियौ सब रेडी है बर्थडे में जाय लेल। बर्थडे बॉय जिनकर बाल बर्थडे भेलै ना, एकरो वाला ब्लॉग आबि जेतै काल्हि। आ ई हमर मिट्ठू जी है अनंत की, चलू बर्थडे में। चलू चलू बुआ। देखै छियै सब रेडी है बर्थडे लेल। नीरू है हमर भैया, हर्ष है, सब आबि गेल है। हम रेडी नहीं। देखै बच्चा सबके टुक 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 की टुक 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 टुक। हाँ नहीं रे ठीक छै। आगि तापि रहल है सब, कनी देर में बर्थडे शुरू हेतै। बर्थडे बॉय कहाँ छै? हैया यहाँ छै बर्थडे बॉय, विवान है एकर नाम, हमर भांजा लगतै। से ठंडा है आइ, देखै छियै सब चचा सबके आगि तपै छथिन। बहुत ठंडा है एखन, बिना आगि तपने कोनो गुजारे नहि छै। की धीरू जी, आ ठंडा केहन छै यौ? बहुत ज्यादा ठंडी छै, की कहू। आइ तऽ कनि रौदो उगल छै, बात छै कि रौद उगल के बाद कहै छै कि आर कठिनाइ ठंडी लागि जाइ छै। साँझमे एते हवा चलैया से सब ठंडी देख सकै छै, आगि के पावर देख सब सकै देखै छियै। छै चचा सबके आगि तपै छथिन, सब व्यवस्था है। सब वेटे कऽ रहल छी एखन, आब किछु देरमे शुरू हैत। तैयार तैयार चलि रहल है। हैया देखियौ बर्थडे बॉय के जन्मदिन छै, ए भांजा लगतै हमर ई। चलू आब कार्यक्रम शुरू होबऽ वाला है कनी देरमे। हो गया, काटिए। फूको फूको उसको। Happy birthday to you. काटू काटू बुआ। काट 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 ना काट ना। अच्छा कोनो बात नहीं। यो बर्थडे भऽ गेल, जते मित्रगण छथि हमर सब अखन केक के इंतजार में छथि। आब नाश्ता जे हेतै देखै छियै, हैया धीरुआ, हर्ष, राज बाबा, मिट्टू सब अखन केक के इंतजार में है। प्रकाश भाईजी इनके बेटा के बर्थडे छै, हमर भांजा लगतै। हैं हम की कहिए, अब कुणाल मामी छथि आयल बर्थडे अटेंड करऽ छै, बाकी सब आदमी आयल छथिन। हाँ हम प्रकाश भाईजी इसी का इंतजार था, केक आबि गेल केक, एकरे इंतजार में सब तहन से बैसल रहे। की धीरू खा लिअ, खा लिअ। देखै छियै सब वेट कर रहल छलै, एकरे इंतजार में चला सब। आय इमल देखी ना, इमल देखी केक लागल है, केक लागल है, साफ कऽ दियौ। सब बैसल छै आब देखियौ भोजन के इंतजार में। आइ प्रकाश भाईजी अहाँके कहलखिन इम्हरे भोजन कऽ लिअ, केक तेक खेलहुँ सब गोटा, आब सब बैसल है। गरम गरम कचौड़ी सब्जी सब प्रकाश भाईजी बनबेलथि हँ। एह मजा आबि जेतै जाड़ के मौसम में कचौड़ी सब्जी खायमे। की राज, हर्ष, हर्ष बाबा भोजन के इंतजार में बैसल छ? सब आदमी भोजन के। हाँ सबके देखै छियै भूख लागल छै। आब आप ही बांटिए। देखियौ की सब बनल है, दालि भऽ गेल, सलाद भऽ गेल, पनीर भऽ गेल, चावल भऽ गेल। इएह सब आइ प्रकाश भाईजी बनबेलथि हँ। हम कए दिन के बाद एलियै? हाँ बहुत दिन पर, 1 जनवरी के मतलब नहीं छल, नहीं छलखिन हँ। पते नहीं छलै। प्रथम अहाँके देखियौ अखन बच्चा सब खा रहल छथिन। हाँ हाँ खाउ अहाँ सब, अहाँ सब खाउ बढ़िआँसँ। सबके लऽ लै छी, सबके ब्लॉगमे आयत। देखै छियै सब गौआरी सब बैसल है, बच्चा बुच्ची सब। यौ नीक लागैया ना? नीक लागैया। एक नंबर। हाँ। हैं? लाइट जरै बिना अच्छा नीक नहीं लगैया। विराट वैभव की बुआ, खाओ खाओ खाओ। चलू सब आदमी आब भोजन के प्रबंध भऽ गेलै, सब आब बैसै छी, सब रेडी है भोजन के लेल। चलू चलू हमहूँ सब भोजन कऽ लिअ। प्रकाश बाजी के देखै छियै अपने सब बाँटै छथि आइ। बौआ के पप्पा बर्थडे बॉय के मिक्स भेज आलू वाला सब्जी गरम गरम। हा के गिलास फाड़ देलकै रे? अरे हमरे फाटि गेलै यौ बाय चांस। के ककर पनीर वाला सब्जी। हाँ आबै प्रकाश भाईजी दियौ टाइट। हाँ अपने बोटे छै प्रकाश भाईजी। देखे छियै देखे छियै धीरू के अकेले छोड़ देलकै की धीरू? बहुत सुंदर बनेला भाईजी, एक नंबर। हाँ इनका अकेले छोड़ देलकै। धीरू के मजाक नहीं उड़ाबै। पुलावो आबि गेल, आबि गेल कलेक्टर साहेब करे इंतजार है कलेक्टर साहेब के। दूगो दियो भाई दूगो। हाँ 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 कलेक्टर एगो दियो हमरा, एगो दऽ दियो, एगो दियो ना हर्षो के। धीरू एगो लऽ ले ना बौआ। यौ प्रकाश एगो दियो ना धीरू के, एगो ले ना, एगो ले ना। देखे छियै कुकुरो आयल है भोज खाय लेल ठंडा में। देखियो कुकुरो आयल है भोज खाय लेल। प्रकाश भाजी जा रहे हैं, बहुत अच्छा आप दिए, बहुत सुंदर। हाँ बहुत बढ़िया। हाँ ब्लॉग आ जाएगा परसों, देख लीजिएगा बउआ का पूरा। ठीक है, गुड नाइट। चले चले। देखियो भाईजी सब बारिक साहब सब छथिन। भाईजी बहुत बहुत धन्यवाद, अहाँ सब खुएलहुँ एते प्रशंसा मतलब अहाँ सबके कऽ रहल छी ब्लॉग के माध्यम से। आभार। हाँ हाँ दरभंगा के लोग के बीच में हाँ अपन समय दिए। धन्यवाद, बहुत सुंदर से भाई सब खुएलत है। हृदय प्रफुल्लित भेलै। Maithili blog, Maithili blog, Maithil blog channel छै, सब्सक्राइब यूट्यूब पर। ठीक चल।